हँ ये रखने छियै अभी है 10-15 हजार। कथी? यहो अहाँके नहीं कहब से भेजला, बुझलियै? अभी है आश्रम जोड़ेला। कथी कथी? हरदम ढोबा के कदम फेंकने रहै छियै आइ सबके बटने जाइ छै पैसा से, एना बजैत रहै छियै हरदम। कभियो ने नीक से नहीं बजैत रही हब। दोसर के घर वाला सुन कते मने पूछैत रहे अपना बहू के से, हाँ, खाना खैली के नहीं खैली? हमरा कहियो कहलियै हैं? आ खाली ढोबा के हिसाब, ढोबा के हिसाब करैत रही हब। मोट के वाला नहीं चल तोरा बुझाइ भट बुढ़ आबे वाली छी ने पैसा के ओने ओइसे। अच्छा होते के ओमरे गेली भुल्ला। हाँ, अहाँके कहऽ नहि पड़त, बढ़िआँसँ पढ़ी ही, बुझलियै? हाँ, ओ टाइम पर उठि जाइ, टाइम पर खाना खा ले, चलि जाइ कॉलेजमे। हाँ ये भऽ गेल, अहाँके कहऽ नहि पड़त। अच्छा लू, हम रखै छी फोन। के बढ़िआँसँ रहब। बुझाई सर सब परीक्षा एहि ला करबी है कि टाइम टाइम पर सब विद्यार्थी से ढोआ लऽ लू, केला कि ढोआ तऽ दै नहीं है आ नहीं देले तऽ एते बात कहलक। जाइ छी घरे कह। अखनी खाना नहिए बनेबै, कनी देरमे बनेबै। भूलो तखनी हमरामे नहिए खाइ, छोटकिएमे खाइ। भौजी। कोन भौजी के कहै छियै? दुनू कोई के कहै छी, कनि एने आउ ना। दुनू कोई के? हाँ, काम ही के। हमरा में तऽ नहि खाइ छियै तऽ कोन काम होगा? कथी है? खाए वाला बात नहीं है, पाए वाला बात है। पाइ वाला बात? हाँ। कथी पाइ वाला बात? परीक्षा चलि रहली नहीं, ताहि दुआरे कल के जमे पैसा दिए लागी। तऽ हम कथी करिए? 6 महीना से नहीं छी पैसा, बुझे नहीं हम की बेर मानबो नहीं करता है। अरे भुल्ला, तो दिन में कने रे से आधा पैसा देबी तो अभी मंगियो ना, नाम लिखाई में तो हमें पैसा देली ना। हाँ ये भौजी, ठीके बात कही हबा। भैया कहाँ बा? हमरा नहि था, एगो ने गेल हब आ नाम लिखाइ बेरमे देने छलै, ताहि बेरमे मांगितियै तऽ हमहूँ दऽ देती ने। अखनी भैया गाम पर हबे तऽ कतऽ पैसा फड़ै थोड़ी है। है चुप, बेसी बहाना नहीं बनाओ। कहने नहीं चली हम कहूँ से तो ढौआ नहीं हबा से जो मांग लिए। हे, हमरा लग ओते नहि बाजू, जाओ अपन भैया के कहूगा आ जकरा मन हैत तकरा कहब। हमरा लग नहि ओते अथी करू, शान पट्टी अरे देखब। ठीके बात के दीदी हे, कह चुप, दो चुप, पैसा तो। कैल हम देबै से? हमरा लग ढौआ हम कमाइ छियै कि कमाइ है ओकर भैया? तऽ ओकर भैया के कहबै। ए भाई, कमा के वो अपने रखी कि यहाँ हाला जाए हबा। नहि, हमरा देना हबा ढौआ। ये भुल्ला, ओकरा नहीं कहियो, भैया के कहूगा, जाओ भैया देत पैसा। ठीके है, जाइ छी कह। भौजाइ लग बैंक नहीं है जे बैंक में से निकाल। हम कहाँ कहै छी, एकर बाप बैंक खोलि देना, जाइ छी ए, बैंक से हमर बाप मांगे ने ना। से कहि देली। बाप रे, निका बाप के कहा के भर के लोग। हे, तू तऽ बाजबे नहि कर। सब लटला लटला ई सब मिल जाय है आ हमरा अथी करत रहे, हम कतऽ से पैसा देबै? साहब, कते चतुर आदमी, कते दिन बाद पाइ देलक। एक, दू, तीन। भुलबा कतऽ भेल हँ सुरसुरा? जा भैया, रास्ते में मिल गेला, हम तोरे खोजे जाइ छलियो हा। हमरा खोजा कैले रह? कहलियो भैया, परीक्षा चलि रहलै ने तऽ कैंपसमे ढौआ बुझऽ पड़तै, तऽ सर कहलकै ढौआ लऽ के आबे लागी। ए ढौ, हाँ, ढौआ लाबऽ के लागे? हाँ। तो टेंशन केना करै छी? भौजा के नहि कहलियै? कहलियै तऽ कहलकै से भैये से मांगि लिअ लागी। ए, हमरे से कहलको मांगि ले? हाँ, केला कि मझली भौजी तऽ देने रही ने नाम लिखेली तऽ तो तोरे भोला। बारी छौ। सुन न, हम बारी हमर ऐसे बात हम बुझै छियै। हाँ। बुझलियै? आ हम तोरा पैसा देबे करबो, लेकिन फिलहाल जे कहबै पैसा हमरा लग, हमरा लग पैसा नहि है। भैया, तू ही तऽ कहने रहल ह कि नाम लिखाबी छै तऽ ओकरा से पैसा लऽ ले आ 6 महीना के बाद हम दऽ देबी ढौआ, आ अभी केना कहै छौ से नहीं ढौआ के? देखी भाई, हम तोरा से नहि कहै छौ कि पैसा नहि देबो, पैसा हम देबे करबो, लेकिन देने छलियै ने जकरा पैसा, ओ पैसा हमर नहि देलक, ओकरे लग गेल छलियै अभी, बुझलियै? ताहि दुआरे कहै छौ, एना कर ने, ओकरा ओ छड़ा तऽ होतै पठौने मझली लग पैसा। तऽ ओकरेसँ ओकरेसँ मांगि लेबही तऽ नहि दऽ देतऽ ताले? आ हमही ओकरा दऽ देबै। ए, तू ही दऽ देबह? हाँ। तऽ ई बात तू ही जाके कनि कहग ने, कैला कि हम कहबी तऽ कनि अच्छा चल, हम कहै छी कनियाके, चल। चल। रौदमे धऽ दै छियै, कए दिन आओर चलतै एहिमे से के है तऽ बाप रे बाप, जेना बुझाइ जेनामे सटि गेल है। केहन तेल लऽ लेने छलै से जमि गेल। पैसा केना नहि देलियै बुआ नहि आयल रुपया हमरा लग 10 रुपया भैया देने छी हमरा जे देबै हम ओना तऽ नहि देने छी भाय कहलियै कहूँ होतै रखने कोसलिया उसलिया अब कतऽ गेलौ कनिया कतऽ गेलौ हला करी ना ओने वएह कॉल दिसन है भौजी हला करी अयौ तऽ कनि एने कथी कथी कहिया भैया कथी कहियो कहलियै सुनऽ ने कनिया ओकरा बौआ जरे बात भेल रहै हमरा के तऽ कहलकै पठा देने छियै पैसा से दऽ दह ने ताले भुलाके तीर देतै फी हम कतऽ से दिए पैसा से आय हिनकर भाई कथी हमरा लाख के लाख पैसा पठबी है तो रहते दी देखो हम नहि कहै छियै लाखक लाख रुपया तोरा पठा देने छ से बात हम नहि कहलियै ग कते फी हो तोरो 12,000 ताले 10,000 तू अपना लग से दऽ दह आ उ पैसा हम तोरा दऽ देबो हमरा जे जेनाहिते देतै ने एगोरा से गेल छलियै मांगे लए नहि देलकै यऽ तऽ अखनी जरूरी सम्हारि दह तू आ उ पैसा हम तोरा दऽ देबै सएह ने रो भाय हम कथी कहै छी हिनका भैया हम्म। जे वो आदमी देते पैसा ने तो उनटल भूल के दऽ देते हमरा ला नहीं अभी पैसा अभी दैते तब ने 10 दिन के तोरा टाइम लग लऽ से नहि लेलकै बुझै छौ तोरा लग पैसा हद ताले भुला के काम भऽ जेतै तऽ भुला के दऽ दह भैया दऽ देतौ तोरा से कहै छ उ तऽ है पैसा हमरा ला तऽ हँ तऽ दए दह हँ तऽ कते रुपया छौ तोरा लग 10,000 है झूठ बजै कनिया ओकरा लग 20,000 रहल तऽ कहलक 10,000 है के है कनी मनी खर्चा ला घर अच्छा खर्चा ले रहिए जेतऽ ताले 10,000 दऽ दह हाँ भौजी अच्छा होती हम दऽ दै छी तऽ तऽ ले ने तऽ काल्हि जी है ने हाँ काल्हि जी है तऽ अपन लऽ कऽ चलि जइहे जरे में अच्छा आ उ जो पैसा जो हमरा खोल। के देती तऽ हम देबै अहे काम हम मे देबो कथी तोरा। छ भैया तऽ तऽ कहियो नहि सुनै छ हमरा नहीं विश्वास होइय हिनका सब पर आब देखो हम 10,000 ले बेमान भऽ जेबै भाय रे ई भौजी दऽ देत अहाँके टेंशन केला लै छियै अच्छा होते दऽ देतै कैले होते मन अथी होइ है चाची ले ने जो ने खोग ना हाँ जाइ छी हमरा कनि परीक्षा के तैयारी करऽ के है ई दै छै रौद मे जँ अथी होतै अये आ पैसा तऽ अहाँ लग छल साल के 10,000 रुपया हम केना दिए ए ओहो देलक यऽ 50,000 में से खोट भऽ जेतै ये 50,000 लगा देबै तऽ फेर हँ लगा देबै एगो रे माँगितो छलैया कहलकै 3 रुपया देबै प्याज लगा देबै ने हँ होतै ई दिअ दिअ हमरा रौदमे आ खा ले भुला परीक्षा में तऽ ठीके बनली यार भगवान दिया से बढ़िया मार्क से हम पास भैया जा कतऽ गेल छलै भौजी एने तनिका काम छलै चौक पर गेल छलियै चौक पर हाँ कहती तऽ हमही उ काम कऽ देती अहाँ अकेला चलि गेलियै हम कथी कहलियै से गेल छलियै पढ़े कभी एती नहि एती तो दुआरे हम अपने चलि गेलियै तऽ चलू भौजी आ हमर परीक्षो खत्म भऽ गेलै अहाँके परीक्षा खत्म भऽ गेल हाँ आइए 10 दिन के बाद कहने रहे सब पैसा दऽ देबी भैया आ 10 दिन से बेसी भऽ गेल तब तक ले कहाँ देलकै पैसा भैया के कहबै ना हम केना कहबै भैया की आइ अहाँ कहबी नहि भौजी अहाँ देने छली तऽ एक बार जे अहाँके कहऽ के चाही नहि आ ओहिसँ बीच तऽ हमरा परीक्षा छलै तऽ ओहिमे छलै हम इंगेज नहि गे माँ गे अच्छा ठीक है चलू हम तऽ कहबी भैया के हाँ। आ इहो के ओहन जाय पड़त बुझलियै हेतै, हमहूँ अहूँके अभी कहऽ चलब। पड़त ये ओहि दुआरे हम अहाँके पैसा दऽ देली से अहाँके परीक्षा नहि छूटे और आ दुनू प्राण पर हमरा विश्वास नहि होबे एक नंबर के बुरा आदमी भौजी केला नहि आगि उठबी छियै दीपक भैया तऽ एक नंबर दिलदार आदमी है दिलदार आदमी ओहि से अहाँके पैसा दऽ देलक टाइम पर नहि भेली पैसा अहाँ दऽ देलकी तऽ कथी घटि गेलै अहाँ तऽ चलू ने अहाँ कहबी ओहिए नहि हम कहबै से हमर पैसा दू तऽ चलू ने हम कहबे करबी ने ए कतऽ गेलियै कनि आउ तऽ हाथ दबाउ तऽ बड़ देह हाथ दुखाइया ए उठला भाइ चलि एलियै भौजी एगो बात कहै छ भैया हम कथी कहै छी बहुत दिन भऽ गेलै पैसा देला आब दो हमर पैसा पैसा देला बहुत दिन भऽ गेल हाँ। परीक्षा फीस लागी नहीं छला तू कहने से दऽ दिया लागी हम बाद में दऽ देबै उ पैसा हाँ ए, तऽ हो ना तऽ उ 6 महीना के तीरे देलकै हाँ। आब 6 महीना के जब बाद फाइनल परीक्षा होतो हाँ। तऽ ओहि बेर में हम तीर देबो अखनी तऽ 6 महीना के तीरेलू है ने हाँ कथी बजलकै भैया केंगा सरिया के बजत कथी कथी वएह कहलियै कि 6 महीना के तऽ तू देबह ने हाँ तऽ 6 महीना के बाद में हम दऽ देबै बात खत्म है बात बराबर है आधा आधा का लाज शरम नहीं लगी हा भैया तोरा के गप्तर में हैं देखी कहीं मुंह से केंगा बात जेठ कर छी तऽ केंगा भेलू करै छी हम भौजी हे कथी भौजी 6 महीना उहे दऽ देती तऽ अहाँके 6 महीना में एको बेजी नहि दिअ पड़त देखी तऽ एकर करनी एकरा में बात पलट गेलै कते कहने रहे से कनिया पैसा दऽ दो ना सब बाद में हमरा पैसा दे दे 10,000 तऽ हम दऽ देबे आ अभी तक तेकर बात पलट गेली से। देखी रे, एमे बात पलट के कोन बात है क्या, करनी के कोन बात है? ई बढ़िया बात है क्या? नहीं ओना कह पड़ी है। हम एक रुपया एते बात देती रे, एक रुपया हम मुंह पर मार देती हम। तना रे पैसा छी रखने से हैं, पैसा नहीं छी रखने, चोरा चोरा के पैसा नहीं लगा, नहीं लगा अभी हम अभी कथि कहि हम। लगानी लगबै छै रे, पैसा रहती तऽ एकर बात हम एते बजबै केना नहि केना, तकर बात सुनती बोला तोरा विश्वास होया? हाँ भैया, नौटंकी तोरा है, पूरा तो पूरा नौटंकी विश्वास है। है भौजी, नहीं ओना बात न ओकरा हाथ में नहीं हिसाब पैसा। क्लियर है, हिसाब क्लियर है। तोरा परवे छै, दुनू गोरा मिलके परवे छै ने? हाँ। नाम लिखाइ बेर में 1000 रुपया, 5000 रुपया देने रहे ने? हाँ, से तो 5000 देने रहले। आ ओहि टाइम में 2000 बाकी छलै से 6 महीना में 12000 खने छली ने? हाँ। 2000 बाकी छलै से आ 10000 फेरो होतै से 12000 फेरो 14000 रुपया फेर हमरा तिरे पड़त ने रा? बाप रे, जे सब बोलिए है बोलिए। 10000 कहाँ गई 5000 पैसा? 15000 एकरो भेलै ने, आ परीक्षा लगा के हमरो 15000 पुरि जायत। तब पूछियो त, पूछो साल में कते रुपया देलक? हम नहीं देली मम्मी। हम देबै ने आब। त कहिया देती? त दिन धरा देती तब देती। फाइनल पैसा परीक्षा होतो कि नहीं भुला, फाइनल परीक्षा होतो तोर कि नहीं? हाँ, फाइनल परीक्षा होती तो ये दऽ देतै, अहाँके नहीं दिअ पड़त। कही एक शब्द नहीं बाजी ले। हाँ। आ नहीं फाइनल नहीं पुलिस नहीं खियब तो तोरा फाइनल। तो हम अपने में खियबो, लेकिन अगर बोली नहीं सर। बाप रे बा, ये भी जब बोली तो कहलिए देखी त हाय लागि गेलै हाय। दू भाई रे हमरा रे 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 ओ बजे हो ना बजे है, आ देखी रे ओकर घरवाली कते जोर जोर से हमरा लग एना के माथा उघारि के बजे है हमरा हां सामने। त कथि त आरो माथा उघार भी कथि से हाय बेईमान आदमी नहीं तो। ए, एकर मुंह नहीं देखबो। हां, नीक बात कहै त होने लगतै हे कथि ये। ओकरा लाज नहीं लगे हवा? कथि लाज नहीं लगतै? अहाँ कथि बुझै छी? हमे बुझै छी ई घर आश्रम केना चलाबै छी। अहाँके भैया कथि कहलक? 2 महीना ओ पैसा के राख, हम नहीं भेजू पैसा हैं। भौजी, हम भैया जोरे बात करबै, भैया बात बुझि जती ना तऽ अहाँ केला ओते हल्ला केने छियै? उ तो हम बुझै छी अहाँके भैया बात मान लेत। उ मोटका जब हम दूसरा सब विश्वास करे लायक आदमी नहीं हेबो, बुझलिए? दुनू प्राणी एके रंग के होबो। बट कहै छी भैया पर घमंड होबो नहीं, एक ना बुझब इहे पंतरवा के बात नहीं अहाँके हाथ याद कहियो। सुनिया तऽ चुप। हम चुप ना, उ तो हमरा तो संतरा के धो देने होबो दुनू गोरा। हाँ, एहने जे टाइम पर पैसा दैत रहब ने तब लोकके पैसो दै लए नीक लगैत रहै, नहि तऽ ब्याज पर लगा दै छियै आ कहतै कि नहि भेलै दीदी, एना भऽ गेलै ओना भऽ गेलै। अखनी टाइम पर दऽ देलकै हमरा ढौआ तऽ हमरो काज लागि जायत, दोसर कोइ लए लगा देबै उएह पैसा। देलक ढौआ? हँ, देलकै यऽ। देलकै तऽ सुनू ने, ओहिमे से 15,000 लऽ कऽ भोलाके फाइनल परीक्षा चलि एलै। सारा जा घड़ीमे मङ्गतै पैसा तऽ कनिया तऽ 15,000 दैए देने है के, आ 15,000 तऽ आब अपन फाँटवला है, तऽ आब कते दिन खेपबै, दिही पड़तै। अहाँके दिमाग साफे नहि यऽ आँय? दिमाग भाय जे पढ़ै लिखै यऽ तऽ काल्हि भर पढ़ि लिख कऽ कमाइ लगत तऽ अहाँके देत ढौआ आँय? आ उएह 15,000 जे अखनी अपना सब लगा देबै ब्याज पर 3 रुपैआसँ तऽ कते ढौआ होतै? कहियो पढ़ाइ लिखाइ छोड़ै लए बेसी नाटक नहि करू, दिमाग अहूँके नहि यऽ, बथना गेल 6 हँ। महीना पढ़ि लेलकै ओकरा पैसा से से पढ़ि लेलकै तऽ पढ़ि लेलकै, अपना जोगर ओ पढ़ि लेलकै, बुझलियै कि नहि? जब कोइ दियौ नहि पढ़ै लए। हँ, ये बात सही कहै छी। आब अपना कते जोकर तऽ छड़ा पढ़े लेलकै, सही बात है। फाइनल परीक्षा नहि हेतै तऽ सारे कोन नौकरी करऽके है क्या? हँ, आ सही ओते बात है। दैये देलकै मझिला तऽ की भऽ गेलै? अहाँ नहि देने छलियै मझिलाके, आइ सधि गेलै। चलू ने, कनि बाजऽ पड़तै, कनि बढ़िआँ जी का हिसाब सब। चलू ने, चलू ने, से हम बजै छी ने। कतऽ चलि गेलै भैया? भैया, भैया छौ? कतऽ गेल छला हे ने? अरे कतौ गेल रहै छियै तऽ एनी टाइम केले रहै छियै पाछा करने। पूछैत रहल। हम कहाँ पाछा करै छियौ? एगो बात कहऽ के छल तोरा से, एहि दुआरे खोजै छियौ। कोन बात है रौ? तोरा तऽ कोनो ने कोनो बाते रहो तभी भैया के सुझाय तोरा, नहीं तो बात बाकी नहीं रहो। भैया कथी कह ना तो कहियो। ओते तहन के केला बजी छा हम उ कथी हो, कहबे तब ने बुझबै रौ। फाइनल परीक्षा चलि एलै तऽ हाँ चाहे ने तऽ चलि एलै तऽ फाइनल परीक्षा चलि एलै तऽ कथी? 6 महीना के ढौआ बाकी है आ फाइनल परीक्षा चलि एलै तऽ सब ढौआ बुझबै तभिए ने परीक्षा दिया देतै। हाँ तऽ दिया देतै तऽ कथी, सब ढुआ बुझेतै तऽ बुझा दही। तऽ तू ही कहने छल से देबी नहि, ओहि बेर जे रहलै मझिला भैया देने। तऽ कहने रहियो तऽ हमरा लग नहीं है। भैया एना केला करै छा? हमरा जीवन के सवाल है हौ। है कथी जीवन के बात करै छी आँय? परीक्षा देला से अहाँके जीवन बनि जायत आँय? कुछो नहि हैत पढ़ि लिख के, बुझलियै कि नहि? पढ़ि लिख के आब बिसरि जाउ, आब नहि पढ़ना छै से बुझियौ, सब काम काज करू ग। देखी भाई, वो जाए के कहना हम ठीके हो। देखी 15,000 रुपया जे अखनी जे बचि जेतै आ पढ़ाइ आब तू अपना जोकर पढ़ि लेले भौजाइके कहनाम से हो बुझली। तोरा तऽ नाम गाम अबे हो, लिखल पढ़ल अबे हो, हिसाब बारी करल अबे हो, इंग्लिशो पढ़ि लै छी, नेपालियो पढ़ि लै छी, हिन्दियो पढ़ि लै छी, सब पढ़ि लै। भोजपुरियो पढ़ि लै छी। हाँ। तऽ एते नॉलेज जब भऽ गेलो तोरा तऽ आब ओते पढ़ि के कथी करबे? आब कॉलेज जाइके कोनो जरूरत देखी, नहि। दिमाग में जते ऐंठ गेलो ओ बहुते हो तोरा लागे बुझली। ओ 15,000 रुपया जे अखनी जे बचि जेतै हम तोरा देबे करबो आइ निकालि, लेकिन बचि जेतौ तऽ बहुते काम लागि जेतै। 15,000 रुपया के कते रुपया भऽ जेतै सुन ने कथी कहै छियौ। आ तकर बाद तू जे अखनी लेबर में 500 के रोज जे खटबही तऽ एक महीना में 15,000 होतै, दोसर महीना में 30,000, तेसर महीना में 45,000 होतै। रे पढ़ो लिखो करे है लोग कैला कैला पढ़े लिखे लोग? भैया तऽ पहिले हमर बात सुन, लोग पढ़े लिखे कैला? ढोआ लागे। हाँ, ढो पैसा कमाए के लागी ना। तऽ हम पढ़ी लिखी छै अइला नहि कि हम कथी कि ईंटे पत्थर में जाउ तोरे सब लेखा काम तोरा कर। ईटा पत्थर गाना में काम लगा देबो हम। हाँ, हम ई नहि बुझै छियै। अकाउंटेंट के काम सब होय है पढ़ल। भौजी आ सब बात नहीं बुझै छियै। एहि टोला में के है डॉक्टर इंजीनियर बनल? पढ़ते पढ़ते लोग पगला जाए। इंजीनियर बनबे रोड पर खाड़ हो पड़े आ तब ओहि कथी दुन लऽ के दूरबीन लऽ के एना एना देखैत रहे, देखऽ भरि पड़ै। रौदा में टेटाइत रहे। हाँ, तऽ देखऽ ओहिसँ पड़ै। बढ़िआँ तऽ बिना पढ़ल लिखल काम करे है। तऽ देखो पढ़ी तऽ फोन पढ़ी नहीं तब कथी ने फरनामा के बेटा इंजीनियर बन गेल है। उ फलां उ नाम के लागी नहीं जब हे दाम रहे पैसा रहे ना तब सब गोरा चिन्हतो। बुझलियै कनि दिमाग से सोचू, दिमाग से बुझलियै भाइये बुझाइ सब दिन दिमाग नहीं दे। सुन तू तोरा 4 साल लगतो इंजीनियरिंग करे में। हाँ। आ तू ओहि 4 साल में कते रुपया कमा लेबही? तोरा लग कम से कम 50 लाख रुपया रहतो। अब 50 लाख रुपया जे रहतो तऽ केहन केहन इंजीनियर बाबू तोरा कतौ हेलो सर, हजूर सर, वे तऽ बकले नमस्ते सर। अरे पैसे वाला के अगाड़ी पछाड़ी दुनिया है, बात केना ने बुझै छी तू? बोला कोन चक्कर में फसल छे? हाँ। ओनो 17-18 साल जियान कर देली तू पढ़ाई के चक्कर में। ओते दिन से कमेने रहते कते रुपया रहते तू जमा करने। कनी बात के कनी हमर सेट कर। हे, अरे, एकरा दिमाग में नहीं दे बात। जेठ चल भाई छी तोरो कोनो खराब बुद्धि थोड़े हम देबो। हाँ, तोरा हमरा पर विश्वास हो कि नहीं? अवश्य तऽ विश्वास। पर परीक्षा तरीक्षा विषय। हाँ विशेष जी। हाँ विषय। कुछो न तोरे होय सब पर लेखा लेबरे में काम करऽ पड़तै। तोरा हम कहै छु ने ईटा जे लेबर होते ने हाँ। तऽ ओहिमे तू गाना वाला काम हाथ रख। मुंशी चल, के काल्हि मुंशी के चल। काम होय न कोनो। चल काल्हि से आ आब तू हमरे में रह बुझलिए। बोला तो चल ना। अइली भैया हौ। कतऽ जाइ छियै परीक्षा दिए? नहीं जाइ छी परीक्षा दिए, जाइ छी भौजी काम करऽ। काम करे? हाँ। हे पागल छी भऽ गेलियै? हैं हम कुछ बुझा परीक्षा दिया जाइ ही काम करे कला जेबी से? हैं ए कथी एकरा बात में लागल छै, लेट होतै फेरो। अच्छा चला ना तऽ चला। काम करब। बुझ गेलियै अपना बेरी में नहीं पैसा दुआरे में ओकरा काम करबी। केहन भऽ गेलै राज शरम भऽ गेलै। हे, कथी केहन भऽ गेलै? कथी केहन भऽ गेलै? ये अहाँ तऽ एक नंबर के तिल बिखनी छी, अहाँ तऽ जहर के पुरिया छी। कथी जहर के पुरिया छी? आँय आँखि कैले देह में लगल हौ? आइ तऽ लगबे करते हमरा देह में। हमरा पार में जरे तऽ हम पढ़ा देलियै, आइ अहाँ के पार में गेल तऽ ओकरा काम करे ला पठाबै छियै। पार में कथी? पार में बहुते पढ़ि लेलकै, आब कते पढ़तै? हाँ कला नहि ओते राग है तऽ दऽ दैथिन पैसा। हाँ तऽ हमर राग है तब ने हम दै छी ओते पैसा। अहाँ सुन के तऽ राग नहि हवा। फाइनल एग्जाम छलै मांगलक तऽ कैले नहि देली? एक टका हमे दियै, अहाँ के लुतु छी वहाँ ने लागि जाय। हमरा कैले लुती छुची लागतै? हम देलियै भुला के पैसा, भुला पैसा राखि लेलकै, कहलकै नहि पढ़बै भौजी। हाँ। नहि पढ़ै के मन। वो हाँ। जाओ ओतऽ से अपना बेटा के पढ़ाइबे दोसर के केला पढ़ेबी से? कैले हम पढ़ाओ? जे नहि पढ़ा चाहतै से ओ अपने कहलकै हम नहि पढ़बै। बेसी नहि बाजू हमरा लग, भाषण करे हब। कहाँ भाषण हम नहीं करै छी। अहाँ तऽ देव एक नंबर के छिता छी, चढ़ा अपना के भैयो के दह दै छी ने। हाँ हाँ तऽ हम चढ़बै छी, तोहर साइकिल चढ़बै छियै। एकटा बात कहू तऽ भुला अपना मुँह से कहलकै से हम नहीं पढ़बै तऽ साइन लगा के क्रिया खाब तऽ लगा तऽ कैले तोहर साइ मर जेतौ। कैले भुला नहि मोर तू तोहर साइ मोर को धक घुसला मोटका बेईमानी करे वाला आदमी ने तऽ हमर पैसा उनटले दिए बेर में नहीं डालक आ मोरते वाला नहीं तऽ भुला के पढ़ल के लगा वाला सुनै तऽ केहन भऽ गेलै इहो सब। देखी भुला काम केली तऽ 5 महीना में 1 लाख रुपया तोहर व्यक्तिगत जमा भेलो कि नहि भेल? हाँ से तऽ भेलै की। तऽ सुन ने कथी कहै छौ, 1 लाख रुपया जमा छौ कऽ देने। हाँ। तऽ ओहि रुपया के कथी करबै? कथी करबै? तू जे कहबा से करबै। तऽ हमरा हिसाबसँ हाँ जेना हम ब्याज पर लगबै छियै ने। हाँ हाँ। तऽ तेहने ओहो पैसाके हम ब्याज पर लगा दै छियै। ओहो बात पूछी वाला है भैया, एते काम तऽ तो एनहर देखी ब्याज पर जखन तऽ जे 1 लाख के लगा देबो हाँ। तऽ महीना के 3000 ओहो चलतै। हाँ, आ एनहर तू महीना के 21-22 हजार रुपया कमेबे करै छै। हाँ। 700 के रोज हिसाबसँ। हाँ। तऽ डबल होतै। डबल होतै। पैसो कमेतै आ तू कमेबे केना? हाँ सही बात भैया, तू अच्छा दिमाग लगेला। आब तोरा केना बुझाय पढ़ाई लिखाई छोड़ा के हम ठीक केलियो कि नहीं? हाँ केलियो। तू बहुत ठीक केला पढ़ाई लिखाई छोड़ा के। वएह दुआरे कहै छियौ कि देखी कनी दिन में इंजीनियर सब घूमतो तोरा पछाड़ी पछाड़ी रे, तोरा अपने बिजनेस खोलि देबो, तोरा ईंटा भाटा खोलि देबो तोरा हम, बुझलिए? खाली पैसा गोलिया एहने काम मन लगा के कर, बुझलिए? आ हमर हमर जे रहै है तऽ हमर गिनती में कनी बेसी केना नहि कऽ दै छी? आने बिरान जी का हमरो गिनती करे। तो टेंशन केला ले छा भैया, हमरे हाथ में रही पूरा डायरी, आब तो हम सीधा चढ़ा देबी कनी बेसी से। जे हमर 1 से होयो ने ढोआने। हाँ। तैले तू 25 125 कऽ दे, जे दिना 1.5 से होय ते दिना 175 कऽ दे। कहियो काल तऽ मालिक कहबे नहि करैत रहिए, सार के चढ़ा बढ़ा के लिख देबी। हाँ तऽ ओहने कर, बुझली? बाप रे बाप, छुच्छे गिरथाइन भऽ गेल है। अभी दूगो साँझ कमाइ हिस्से आँय कते बुला छलै बुधिया, तकरा दुनू प्राणी बुधू बना देलखिन। ओ काकी कहै छलै 4 रुपये लऽ लेबै ढौआ, ओकरा बेगरता है अखनी। कथी अकेले में बड़बड़ाइ छियै? नहि, ओ काम छलैया एगो। जो ना भाई, गोर हाथ धोआ ना। धोइ ले तऽ। हाँ सुन हे। हाँ। केकरो लग ठाढ़ नहि होइए साल, दूटा बुद्धि कोई नहीं देतो, लेकिन भड़कावे वाला बात सब कहतो। जरे हो अपना दुनू भैया के मिलान देखे हो त। हाँ। केकरो बुद्धि नहीं सुनिए। नहीं सुनबी भैया। हाँ। जे हम हाथ घर धो के अबै छी। हाँ धोइ लू ना, धोइ लू आ ना। दोसर अखनी दोसर कहती रहो, घरे में ओहन ओहन आदमी सब, बात बुझे छी ने? भैया तो कहला हम बुझि गेलियै। हाँ, तो ओकरा कल पर से आबऽ दियौ तब अहूँ धोइ लेब गोर हाथ। भोला से पुछलिए है, 1 लाख रुपया है ना भोला वाला, तो हमर वाला तो लगाइए देखिए। हाँ। आ उ भोला वाला लगा दियो ना। भूलो वाला को लगा देला। हाँ, कहल के अच्छा से लगा दा। आ ये तो उ ब्याज वाला पैसा भूले के देबै। पहिले पहिले लगाउ ना अहाँ, तऽ पहिले तऽ खरियारा लगै छै। ठीक है, उ काकी मंगलकै, उ कहलकै 4 रुपया देब, बुझलियै? आ उ लेतै तऽ 3 रुपया लेतै, तऽ दुनू के 50-50 हजार दऽ देबै। हाँ तऽ दऽ दी। होतै। ओकरा हटा दियौ, गोर हाथ धो दै छी खाइ लए। होते होते। दुबै जब भी अबै छी तभी कले पर कनी हटू ना। ये कैला ओना बज छी? अहाँ के लागी नीके सोच, बुझलिए? बैठू ना, केनका काम होब अहाँ से? कथी है? आइए भले उ सिखा पढ़ा देने हब, हमरा ने टोकेला आ ओने के बेरी हम नहीं छी, बुझलिए? साके सिखा पढ़ा के अथी कह देब से हम कथी कहै छियै? कथी है? अरे भुल्ला। हाँ। ओत दिन कमैली ये रुपया नहीं? हाँ कमैलिए के। तऽ हम कथी कहै छियै भैया के कहला? कथी है? से 50,000 रुपया मांगि लू ने ताले से कहबै से काम हमरा पड़ि गेल। दू भाई कैला हम ढोआ मांगीगा, भैया के कहले हम ढोआ लगा दिया लागी। एक बेर मन जचियौ ने से दैय कि नहि दैय। सही बात के छै भौजी यौ यौ। ये केतनो हो भैया अहाँके हित नहि। हाँ। एतनी आँखि मुनि के नहि विश्वास करू। हम कथी कहै छियै? हाँ। ताले मंगी ने मन के राखे के लागी पैसा से दैय कि नहि दैय। दू भाई हम पैसा कहले भैया के लगानी पर लगा दे लागी। हे दुर्जो लगानी बात में लगेबी, एक बेर आदमी तऽ मन जचे पड़ी है आँय दैय कि नहि दैय अहाँके पैसा। मन जचिया। हाँ। अच्छा ठीक है, देखी छी हम कथी। अहाँके ने कहियो नहि बुराइ सोचै छी, बुझल? अहाँके नीके हम सोचै छी। हम एके बेर ओकरा दुनू प्राण जकाँ ओहन नहि छियै जरनिया बुद्धि। हेतै, सही बात कहले भौजी अहाँ। अहाँके भैयो कहैत रहे बा। हाँ। हाथ कमाइ के पैसा रखी के नहि रखी अपना हाथ पर, से कहैत रहे बा हमरा। बुझलो भैया, ठीके बात की है। हाँ, तो ओकर बात अहाँ सुन करबे नहि करै छै अपने मोन से नहि। कते काल रहते कल पर घसैत किया नहि गेलियै? हमरा बुझाय एहि कदम कल करबऽ पड़तै। लगा देलियै खाना अखनी तक। धोए हाथ गोर धोब तब ने। किया नहि गेलियै? गुण लागल है कि की लागल है, हमरा नहाय नहि। असनरी है आ केना कपार पर से साड़ी हटा के तब गोर मजे है, लाज हेबे ने करे भैंस रे। एक दिन अहे माथा उघारि कऽ हमरा जरे भाषण केलक। हाँ हेबे करे धुधुरही। ले धोरा बैठ। भैया धोइए तऽ दै छी खाइ लए, परसि देने छी। जाओ ने, एक लोटा पानि नहि लेने आउ ने, हम हाथे धो कऽ खा लेब, गोर नहि धो। भैया खैया रुका ने, एगो बात छलै कहैके हौ। हाँ। कोन बात रह? कहले कथी 50,000 रुपया के हमरा कनि काम पड़ि गेल, कनि दा न। काम पड़ि गेलो? तू तऽ कहली लगा देले, तऽ आब कोन काम पड़ि गेलो चटे मेरो? तऽ 50,000 लगा दो आ 50,000 ताल तो दऽ दा। हम 50 बुझि रहल छी। हाँ हाँ। ओकरा देबी पैसा? है ओकरा हम केला देब? तऽ कथी के काम तोरा पड़ि गेल? कहलियै ओ गाड़ी चढ़ऽ के मन करे, तऽ कहलियै सेकेंड हैंड एगो देखने छी, लऽ लेती। तो कहै छु पैसा जमा करै लए। तऽ फंसबै। 50 लाख जमा होतौ तब ने तू इंजीनियर सर सर कहतौ। दिमाग नाम के भाटा खोलि देबऽ, दिमाग नाम के चीज। भाठा बाद में खोजते, पहिने 50,000 दा हमरा। आ ये भुला सिखा देलक ये कुछो? दो भाई, हम धिया पुता छी से हमरा सिखा देता? पैसा हम लगवा देलियै ब्याज पर, नहीं मिलत अखनी ढौआ। लगा देलको भौजी। हे, तू अखुनते तऽ कहला लगा देबै आ चटे में लगाए देलह। हम तोरा कहै छियौ, 50,000 लगा दह आ 50,000 हमरा दऽ दह। ये कहि देना छियै ओकरा के, ढौआ नहीं लगन छै, दिअ पड़तै ने। कहि देने के दऽ के दिअ जाय पड़तै ने रौ। तब हमरा समस्या भेलै तऽ हमने 50,000 रुपया लो। तोहर समस्या कथी समस्या रो? जेहा ने सेहा दिमागे पागल नहि। निका बजैत रहै छै। तू हमरा इतने का 50,000 रुपया देबा कि नहीं देबा? कोन रुपया 50,000 तोरा दे तोरा? हैं? कोन 50,000 रुपया? जे ओते दिन से कमेने छी से। कथी कमेने छी तू? एहिके मतलब हमने छी ढवा कमेने? कमेने छी तऽ खेने नहि छी तू। ए, तऽ हम कमेने छी तऽ खैनी में कटि गेलै? नहीं, 5 महीना से इहे लत्ता कपड़ा में छी। हे, तू तो घंटा ला हमरा तोपला में रखला। हमरा छोटकी भौजी ने किया सकिया बा, ओकरा में जम खाइ छलिए तो तू अपने कथी कहै छला? ओए। हमरा में खो। तो कोई तोरा फ्री में खिया देता कि वो काम करे तो तोरा सा? उ काम करैती नहीं करैती से ओकर मैटर है नहीं। ओना नहीं बैठ। तो हम तो तू नहीं बुझै छियै, हमरा चाही 50,000 रुपया। तू बैठ ना, तोरा हिसाब जोड़ा दै छियौ ने 5 महीना में। हाँ, जोड़ाबा यार, स्वाइट नहीं कहै छलै ओ। महीना के 10,000 गेलो खेनाइ पिनाइ में। 5,000 के कपड़ा लत्ता प्रत्येक महीना लै छी। कते भेलै? 15,000 भेला? हाँ, 15,000 भेलै। 15,000 भेला? हाँ। आ एते दिन जे हम तोरा कमा कमा के देलियो, नेनेटा सब पढ़ौलियो, तो से 5,000 भेलो, 25,000 रुपया सब, 1 लाख रुपया। चलू, रफा दफा भऽ गेल। ए, तोरा पता भऽ गेलै? हाँ, भऽ गेलो। ओ केहन छा हो? लोग तो दोसर के जाके ठकी है, तो अपना भाई के ठक लेला हो। निर्लज आदिपति भाई, इहने समझाया रहता है। देखलियै केहन बेमान सतानी दुनू हैं? ते दिन में कते समझाइलियै त हमर बात एको रत्ती नहि मान। अहाँके तऽ पढ़ाइयो छोड़ा देलक आ जे काम जे करली तो एकोटा पैसा देलक? देलक पैसा? हम कहली भैया है कि भाई के छोट भाई की चिंता है, लेकिन की चिंता है तोरा? तोरा तो पिलुआ फड़तो। ए साहब, चिन्ह वाला। ये! ए, केना के चिन्ह साहब? कथी ने चिल्ला तू? हाँ, छोट रहे तऽ खाइ ला कमा के तऽ हमही देलियो ने। है तो सब भाई के फर्ज बानी नहीं? तऽ तोहर फर्ज नहीं बने है कि भैया के कमा के दी? है अखन देता बहुने बेटिया दू दू को रोटी कत से हो? दुनू ना हे अपना सब। काल्हि हमी हमी जानमे न छियै, हमर बेटा छियै आँय, जे कमा के देत हमर साँय तऽ। है, चल, चल, बाप चल। मतार मर जाए तो भाई क्या सारी है, लेकिन भाई तू तो भाई तऽ खाली भैया के आशा रहे या भाई के कमाई हे, के भैया के आब आशा सैध नहीं गेल, रहे। आब कोनो उम्मीद भऽ नहि गेलै राखू, जो। बुझलियै कि नहि? आब कमाइ आब है। अपन कमाएब, ओकरा देब। ओकरा दे, उ बेईमानी दोसर के करतौ, पैसा तैला कते दिन सिखौतौ। आशा रहत से? कते दिन आशा? जहाँ पैसा जे सट ले तहाँ को गोर एकरे धरई। ए, कैला हाँ, तऽ अपना कथी अपना कैला? काबू में रख नहीं तऽ से भूल जाइ रख गेली नहीं पैसा है। दे में भूल रख जाइ नहीं गेलै है। हैं मजर खसुआ सब। रे। काम करे के बुद्धि सिखा देलियौ ने। हाँ। कमाई है अपन रखिए। तू बुद्धि की सिखैला? तू तो हमार जीवन मार के तब बुद्धि तू सिखैला आ कादन तू हमरा बुद्धि सिखैला। ये ये चल चल, कनी छोड़ दियो ना। बेसी बकवास। कोन है जकर दुनु प्राणी एकेटा पना से पढ़ने है, बजर खसुआ सुन मोरते वाला सब नहीं तो केहन भऽ गेलै दोसर के पैसा पहुरावे वाला है। तू ने हमरा गाल पड़ सकै छा, नहीं तो चारे चमेटा में हम फोटा निकाल देब। आ हमहूँ बुझि जेबै तऽ भैंसुर छियै हे, हमहूँ बुझि जेबै। चलू, ओकरा से नहि मुँह लग। जे साल बेटी हमरा भाई के बेचला के बीज करौलक। के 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 ओकरा कोन दे। के मुठप्पा? जा, कोन के जा, जा, मुठप्पा है? जा। लाज शरम लगै। ये गाँव के सुखल के पूरे घर के नचल रहे हैं। भाई, अहाँ के बोला वाला, अहाँ बोला वाला के? देखियौ, हाथ नहीं तो भांजे ले, नहीं तो उल्टा के बोल देबै। हाँ, तऽ कथी? जा, जा। जा। झगड़ा कर बेईमान सब जा। एक नंबर के बो पोसा नहीं तर जे जे बो कही से करी है। ओए ढोआ लग के तू बिल्डिंग पिट ली है। केहन छोड़ू है? ना, दोसर के पैसा कते दिन आस रहतै हैं? बजर दे में खर्च पड़तै, घुनाटी पकड़ लेतै। भौजी, हम अहाँ के बात नहीं केली ताहि दुआरे सार के चक्कर में आबि के हम खाता खैली। अहाँ के बात रही हम अभी कहने तऽ नहीं हमरा नहीं पढ़ाई लिखाई छूटित नहीं कथू। हम मझला भैया से रहती ढवा मंगने तू दैये दीते, लेकिन ई कसाई चंडाल सारी भैया नहीं अब नहीं अब भैया। चुप, नहीं कानू, बुझलियै? आ जब ही काम करबे कर छै ने तऽ बढ़िया से करू काम। आ ओकरा सुन पर नहीं कहियो नहीं विश्वास राखब, बुझलियै? उ सब विश्वास करे वाला आदमी सब नहीं है एको रत्ती नहीं। सार के 1 रुपया नहीं खाइ छलियै, आ उ साँझ के सब दिन दारू पी के अभी चल सब दिना। ये भुल्ला, उ त अपना मतार बाप के भेबे नहि करलक, अहाँ तऽ ओकर भाय छा के केना होइत तऽ आँय? सार के कमबै सब भौजी, आब अहाँके ढवा देब सर के। हम अहाँके पैसा नहि लेब, अहाँ अपन पैसा नहि अपने राखब, बुझलियै? बैंक में धऽ लेब। बड़ी जोर से भूख लागल हब, कनि खाय ला दऽ दू हमरा। आब दै छी खाय ला।